रे बाप, तू नौकरी रहबी हमरा में? मालिक देखियो, हमरा तऽ जिला जवारमे कोइ नहि नौकरी राखै छै। यहाँ एहन व्यक्तिगत आदमी छियै, मालिकोमे बड़का मालिक छियै जे हमरा यहाँ शरण देली। रे बा सुन, एहसान तोरा एते दै छियौ जे ई बात तू बुझि लही जे तोरा एहसान एते दै छियौ, तोहर बाप दादा तते धान तते पैसा लए कऽ खेने छौ। तोहर ओकर बियाह नहि होइत रहो ताहिमे 5000 टाका लए कऽ गेल छौ। मांगे लए गेलियो आइ तक? नहि गेलियै मालिक, से बुढ़बा कहै छलै। कहै छलौ ने, ताहि दुआरे बौरे तू तू कते दरमाहा लेबही? यौ मालिक, हमरा आब तऽ बहुत आसान यहाँ के। हाँ, एहसान तऽ हमर छौ। हमर 7 पीढ़ी यहाँ में नहि महले है। तब? मुदा हे, हम नहि कोनो चीज ले। नहि। हमरा यहाँ पेटे भात पर राखू। हेरो, खाए पिए के बात नहीं कर। हमरा लग खाए पिए में जे हम छियै ने, खुद अपने हम दारू पिए छियै रोज के रोज, आ खुद जे छै से माछ मांस दही दूध के कोन कमी हमरा लग, कोनो चीज के कमी नहि छै। पूरा टंच, जते तू खो, खाए में कमी नहीं हेतौ। ठीक छै, पैसा नहीं लेबे, 6 महीना तक तू काम कर, तोहर रीति रिवाज देखबू, तकर बाद हम तोरा तीर देबो सब किछु, बियाह शादी सब कए देबो, सब कए देबो। नहि हेतै तऽ अपने ओहि दू गोटा खेत नहि छै, ओहिठाम तोहर घर बना देबो, तोरे नाम कए देबो, तू ओहिना रहऽ लगिह। एतबो एहसान तऽ हमर बुझबही ने तू। हे मालिक, हे। जे छियै से यहाँ छियै, बड़ी नीकसँ हमरा ज्ञान देलियै है। हमर गरीबी एहन यऽ मालिक जे हम 8 दिनसँ अन्न नहि पेटमे। नहि नहि, बाप रे बाप। हे चल, तू पहिले खाना खा ले आ तकर बाद तू काम जे कहबो से करी। जे अपने कहबै ओहिसँ एकोटा नहि फाजिल करबै, नहि कम करबै। अच्छा ले, ठीक छै, ले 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 चल, तोरा काम हम अढ़ा दै छियौ, तू ओतबे करी जा जतबे हम जे हाँ कहबो। कहबै मालिक से हम करबै। चलू, बढ़ू। हाँ, ले चल चल, बाँस काटि कऽ तू आ राखिह। हम जाइ छी एकटा पंचायतीमे, हम जे ओने से एबो तऽ तोरा आर हेबो, बुझली ने? ई जे छै से तोहर बाँस काटि राखिह। टाट फरक टूटि गेल छै, गठोला हमर टाट बान्है लए कए दिन से तोहर मलकै परले उठा देने छै जे गठुला नहि बान्हल छै, भनसा घर नहि बनल छै, उ ओकर टीन ठोकऽ पड़तै। आ तू भेटिए गेली तऽ उ काम कए कऽ हम ठीक छै। जे ठीक छै, हम एकटा बैठकमे जाइ छी, बुझली? आ तऽ हम आबै छियौ तऽ तोरा और काम कहबो। भूख लगतौ ने तऽ तू मांगियो खा सकै छी, अपन घर समझि कऽ। भए गेलै मालिक, बुझले हमरा ने? इतने बात छै। हाँ, खाली पेट में होना हाँ चाहिए। अपन घर समझि कऽ तू काम करिह, बुझली? छै मालिक, ठीक। की करबै, मंगनीमे ओहो छोड़ा भेट गेलै, काम तऽ हेबे कर। बड्ड सकत बात। भूखसँ तऽ पेटमे बघा लगैया, कए दिनसँ नहि खेलहुँ। रो, काटली बांस रे? मालिक, देखै छियै ने, ये काटली। तोरा की कहने रहियो, ई टुकड़ी टुकड़ी क्या कर राखि दी है? एही लए कऽ टाट बान्हल जेतै? हमरा फुटा के नहि ने कहलियै मालिक अपने, हमरा तऽ कहलियै बांस काटे लए, तऽ हम तऽ काटि के राखि देलहुँ। मतलब टुकड़ी टुकड़ी क्या कर राखि देली? तोरा कहलियो बांस काटि कऽ राखिह, आ एबै तऽ टाट तोरा बनबऽ पड़तौ। तऽ ई टुकड़ी टुकड़ी के कोनो नाप छियै? ई नाप देने रहियो तोरा जे खुंडी खुंडी कए देली तऽ जरना भए गेलै। हमरा नहि रहै बुझल मालिक के, तऽ आब केना करबै तऽ? मतलब जतबे रहबो ततबे करबी? अपने जे है कहबै ओहिसँ ऊपर हम नहि कए सकी। तऽ ले, आब जरना भए गेलै। ओ जो कहिए मलकन के जे गठुला कतऽ छै, कोना राखबै, की करबै से कहिए। जो राखि दिए ओहिना, ओहो जरनो तऽ भए गेलै ने। ठीके छै। ले जो, जतबे मन फुरै छै ततबे करै छै। बात तोरी के नहि तऽ नहि। मलकन छियै ने ये? मलकन, मलकन ये। कथी कहै चाहिए? अया जरना फाड़ल ये मालिक, कल के मलकन से पूछ के जेतना के तेतना राख दियो, कोटना राख। कथी आनलिए से? अया जरना लाभ लिए। जरना आनलिए? हाँ, कोटना राख। कतऽ राख? हमरा कपार पर राखि दियौ। आगो बा, कपार पर। बाबू, की भए गेलै? की भए गेलै गो बाबू गो? आब तऽ पेटो में आफत ओ बाप जेना पेटो में आफत बा कपार तपार ना फूटि गेल दाँती ताँती नहि लगे वाला छै की भेलै रे की भेलै रे की भेलै रे कथी मालिक करम दौड़ू थोड़ी रे मालिक दौड़ू देखियो हैया कपार अरे हर तोर हर के लहू बहैया हर हर लहू बहैया अरे तोर के की भेलै रे अरे तोर के रे दाँती ले गेलै रे देखिन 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 रे दाँती दाँती ले गेलै रे अरे की कहली तोरा तू की केली रे दाँती ले गेलियै मालिक यो अरे की केली या की की केली तू यहाँ कहलियै ने मलकन के जाके पूछि के कोठना राखते से जरना हाँ पूछलियै कहलकै राखि दही हमरा कपार पर कऽ तऽ तू कपारे पर राखि देली राखलियै भांगि गेलै तऽ कनिया हम की करबै हम अरे तू केकर किछो बात बुझै छी कि नहि बुझै छी केकर बात राखबै से ककर बात तू राखबी सब तोहर खेल छौ या क्या के तोरा बाप दादा केना निमहलो रो तू केना निमहै छी ई तोरा के जे खून करेला आँय यहाँ के बात हम काटबे नहि करै छी आ यहाँ से बेसी बात हम राखै छियै मलकाइन के कहलकै कपार पर राखै लए नीचा मे राखतियै तऽ मारि खेतियै ने खाली अहाँ के छी ओकरा कथी कथी छै? पठेलियै से कहलियै ओकरा तऽ जरना नहि छलै घर में से जरना पठेलियै कहलियै ओकरा जे मलकाइन के पूछिए जे जरना राखि दिए की कहलियै कपारे पर राखि दिए की कहलको रे और कपारे हमरा पर भी राखि दिए सुनल तऽ की कहू कपार कपार पर जरना राखि कतऽ राखि दे हम कहलियै हमरा कपार पर राखि दियौ या सब खेल कर छी तू वे हम जान के नहि कहलको राखै कपार पर राखि ले तऽ कपारे पर राखि देली से पहिने कहता कपार पर राखि ले कपारे पर राखि देली कहलकै मालिक तऽ जाउ तऽ केना कपार बात भांगि काटि देबै देलक। से आब कपार भांगि देली आब तो केना हेतै टेप टेप लगा दियौ न जाउ ओकरा शिवराम डॉक्टर लग पट्टी लगा देब एना डॉक्टर कोनो तऽ लैए जा पड़तै एकरे नाम छियै जे मंगनी नौकर आ पछाड़ी महगा बात करै छी खाली नहि नौकर तऽ जकाँ छै ना तऽ नौकर जकाँ रहू से बुझलियै